जय मिथिला। टिंकू झा लगनमे मिथिलामे देखियौ एगो छोट छिन कटघरामे अरेर चौक पर सुबोध ठाकुर 1 घंटा आ लगनमे सबसँ ज्यादा की के चलन छै तऽ सैलून आ ओहिमे अहाँके 1 घंटा 1.5 घंटा टाइम लगैए। हिनका चिन्हैत हेबनि कृष्णा ठाकुर सोशल मीडिया पर। 1 घंटा अगर इंतजारो केला के बाद में एखन लगन में जगह अगर भेट जाए, आ सबसे पैघ बात ई होइ छै जे कम पाई में दाढ़ी के सब किछु बना दै छथिन। आयो लेकिन सुबोध पिछला 1.5-2 घंटा से हमरा वेट करेने छथि। कटघरा के दोकान छै, देख लियौ, ई सुबोध ठाकुर छथि। यौ क्या 1-1.5 घंटा से खड़ा के सर नंबर छलियै कनी। हाँ? नंबर छलियै। तऽ हमर नंबर 1.5 घंटा बाद कते देर? सर एकटा लड़का के मेकअप करै छलियै तैं लऽ कऽ टाइम लागि गेलै। आयो ई बुढ़वा सबके पहिले बनबै छी। हाँ? देखियौ तऽ ई बुजुर्ग के बाबा बाबा के हे बौआ धीरे धीरे ठीक ने। रहियौ ने ग्राहक सब बात करै छी। की नाम भेलै अपन? हमर नाम प्रभु साहु भेल। साहुजी कते देरसँ अहाँ छियै तऽ पिछला वेट करै? 15 मिनट भेल हमरा। तहन तऽ हम छी 1.5 घंटासँ। ई उचित बुझाइया लगनमे इहो लगनी? की करबै लगनमे बनाबऽके हिये तऽ बनाबऽ तऽ पड़बे सकै छै। देखियौ की नाम भेल बौआ? अंशु कुमार। अंशु, अहाँ कते देरसँ हिनकर वेट के? एहि लगा के तीसरा बेर आयल छियै, ठीक छै नंबर में 1.5 घंटा से मुझे लगभग 1.5 घंटा से। तऽ ई साहुजी तऽ 15 मिनटसँ छथि, हम अहाँ छी 1.5 घंटा से। आ ई खाली आओर ग्राहक सब कतऽ छनि नुकायल यौ? बीच बीचमे लऽ अबै छथिन। देखियौ लाइन छनि लागल, गाड़ीके लाइन सैलून पर। देख लियौ, देख लियौ गाड़ी सबके लाइन एतऽसँ रोड तक छनि लागल हिनकर, आ सब बनेतनि हिनकेसँ। सुबोध ठाकुर। देखियौ मिथिलावासी, या तऽ हिनकर सर्विस छनि बढ़िआँ, काज नीक करै छथिन तैं लोक अबै छै। काज नीक करै छथि? बहुत अच्छा। हाँ? बहुत। आ सस्तो छै? बहुत एकदम। कि लूटै छथिन? नहीं नहीं ठीक है। जय मिथिला। कमेंट्स कऽ कऽ बताउ ई उचित छै?